यौ तेलिया जी। हाँ बोलू ना, की भेल? कहले कि हम जे पिछला महीना जे लोन लेले छल पर मोबाइल, ओकर किस्त बाकी है। तऽ मतलब अहाँ किस्त भरलियै हन नहि? न, पूरा गांव वाला में हम मांगले करे लोन पर, जे पैसा देते 5 5 रुपये 10 रुपये जे सूद देते से नहीं। की अहाँ यौ? जरूरी काम छै, नहि जे दै बुझलियै? है, मतलब लऽ कऽ पैसा नहि दै छै, जे नहि दै है कोइ। की करबै, मजबूरी बुझियौ ने। मजबूरिये है सब। ओ तऽ समझले कि मजबूरी है कनि। ऐसन करू कि हुचहुचिया बनिया ना ओ सूदी पर पैसा दे, ठीक है खान? ठीक। ब्याज पर। अच्छा। ओकरा से जे लैके है 5,000 10,000, ओकरा से लऽ लेब आ ठीक लेकिन है। हाँ, देत एहन के शर्त पर हाँ, कि बोलू। कागज बना के तै के बाद देत। अच्छा, ठीक है, हम जाइ छी। हाँ, चल जाउ। बा। चल, चलू ना, चलू ना। कि अहाँ सब देखने चलू, हम देखा देब। देखा देब, साथ कऽ लेली, बुझलियै? नमस्कार यौ हुचहुचिया जी। सलाम हुचहुचिया से। नमस्कार नमस्कार, की भेल? यो तेलिया भैया। हाँ बोलू ना। सेठ जी के कुछ कहियो ना कि हमरा जैसे पैसा मिल जाए। मतलब हमरे बताबे पड़तै? हाँ। कहियो ना। हेयो हुचहुचिया जी, अच्छा। की भेल, बाजू ने। हिनका सबके ना हम ही अपना साथ में, बेचारा सब बहुत कते दिन से कोई नहीं, मतलब बहुत जरूरी इमरजेंसी काम है हिनका सबके, बुझलियै? अहाँ जे कर्जा लै लए एलियै हन, कुछ गिरवी रखे ला लेलियै? हाँ। हन? गिरवी रखे ले लेलिए हन। की? ई मोबाइल के कवर रख लू। ला अहाँके बेवकूफ बनायब। जे होते से दे दियो ना, हम जाके किस्त चुका लेब एकरा। आ आ हम अंगूठा से सब कऽ देब, आधार कार्ड वोटर लिस्ट सब जमा कऽ देब। कते लेबहिन? अहाँ 1,000 दे दियौ, कम से कम 1,000 से 1 रुपया कम नहि देब। हमर नाम लिख लिअ यौ सेठ जी। हाँ, लिख लेली। हमर नाम एम डी उदय आलम। हाँ हाँ। ठीक है, थका गेलियै। वे अन्ने आओ, अहाँ सब एन्ने आओ। एहि साइड बैठू ना। एगो अच्छा। जाइयो ना। बैस गेली। अंगूठा लाओ। लिअ। एक तऽ हम केना जबरदस्ती करे है कहीं सेठ जी ने। देखियौ ने, फायदा है न है यौ, से नहि बुझै छियै। की करबै, बेचारा के मजबूरी है, तो तऽ कहे तो करबे करते। भऽ गेलै, ठीक। की करे बौआ, मोबाइल के पैसा चुकाबे के है, तऽ केना दे, अंगूठा दही पड़ते ना। हे यौ, एगो बात पैसा दे दियौ। की बोलू ना। हम आज मगर लै लए आयल छली तऽ हमरा आरके नहि एते औंठी। चाचा, हाँ बस। ई पैसा के केना सूद हे लगतै? बौआ, दुनिया के 10 रुपए दै छियै, बुझल है? लेकिन ई जे तेलिया है ना, ओकरे चलते अभी हम 7 रुपए देलियै हन, बुझला? ठीक है चाचा, हम 1 तारीख होत ना तऽ अहाँ यहाँ पहुँचा देब। आ लेट नहीं लगै है। ठीक। नहीं तऽ चक्रवृद्धि ब्याज चढ़े हेयौ लगतै। चचा, लेट लगेतखिन तऽ हिनके ने स्वाद अथी सुइ ब्याज बढ़ चलतै। देखै छियै, हमर घर टूटल जाइ है। लोक के कर्जा पर लगेने जाइ छी, लेकिन अपन घर नहीं बना पाबै छी आइ तक। तऽ ओ तऽ अहाँके जिंदगी भर के धंधा है, इहे से कमाइ रोजी आर चलै है। चाचा, जाओ। की हम सब करबै? तऽ हम सब जाइ कंजूसी छी करबै कनी। तऽ नहि होत। ठीक है तऽ, लेकिन समय पर दऽ जइह, लेट है। नहीं करीह। ठीक है चाचा, जाइ छी। चलियौ। अस्सलाम वालेकुम चलू। चाचा। जा ठीक से। प्रणाम यौ चचा जी। प्रणाम प्रणाम, नमस्कार। देखलियै यहाँ सब कहलकै 1,000 आ लिखलियै 10,000। गे मम्मी, हमरा ई नहि आबै, बता दे। ई देखने छी छाप, देखी ने कथी छियै? ई हाथी छियै, ई पंखा छियै, ई अंगूर छियै, ई मुर्गी छियै। अपना आर जे पोसैया ओहि हियै ने। आ ई कथी हियै? तू सब जे पतंग उड़ाबै ही ने, वही हियै। पतंग? हाँ, ई आम हियै। रे बेटा, सुन ना, तू हिये रह, ठीक? आ हम जा हियो, कुछ बढ़िया नहीं है, ओकरे लंग से जा हियो, 500 रुपया ब्याज पर उठा के आने ले। तऽ हमहूँ जेबो। रे, तू रह ना घरे। ना, हम घर पर नहीं रहबो, हमहूँ जेबो। जब से तोहर अब्बा इंतकाल कर गेलो, तब से तो दोनों माई बेटा के दुखे दुख हो। सुन ना, ओही दिन से तो दोनों माई बेटा के ऊपर पहाड़ टूट गेलो। सुन ना, अब तो अल्लाह के कृपा से चलै छी अपना सब। आबै छी हम पैसा लऽ कऽ, तू घरे रह। धान भऽ गेलै नमहर नमहर, खाद पड़तै ने। ना, हम मम्मी जान, हम भी जेबै, हम ना अकेले जेबै। ठीक छै, नहि मानबी तऽ चल। आ गेलियै रे बौआ। का करिहे रे बेटा? अस्सलाम। सलाम वालेकुम। बैठा बैठा। ए मालिक। की बात है? का बताएं, पिछला पैसा तऽ अहाँके नहिए देलहुँ हँ। धान कटबै ने तऽ बेच कऽ दुनू पैसा एके बेर दऽ देब मालिक। वहाँ धानमे खाद पड़तै, 500 रुपैआ दितियै ब्याज। 500 रुपैआ? हँ। रे, की कहै छी अहाँ? पिछला पैसा तऽ हमरा देबे नहि केलियै, अखन पाइ मांगे आबै छी, हम कहाँ से दियौ अहाँके? आँय? मालिक, दऽ देब। हम बूढ़ सूढ़ छी, नहि ध्यान दै छी तब ने अहाँ एते दिन पैसाके लगेने छी। मालिक, ई तऽ जानै छथिन ने कि बिना मर्द के हम नारी छियै। तऽ एते एते दिन कहूँ पाइ रखलकै हन बूढ़ सूढ़ के? हमर अब्बू जान मर गेलै तब ने एना कहै छियै अहाँ। देखियौ मालिक, धान उपजतै तऽ बेच कऽ हम दुनू पैसा एक ही बार दऽ जायब मालिक, दूना। तऽ ठीक है, लेकिन समय पर सब पैसा दऽ जइह, बुझला? दऽ जेबनि मालिक। हमर बहुते आदमी कहा कि दऽ जेबै, दऽ जेबै, लेकिन लेट के पैसा दऽ जा, हमरा ध्यानो रहे रहे कते देलक आ नहि देलक। नहि, हम दऽ जेबनि सब पैसा। बुझलियै? हँ, 500 रुपैआ देथिन मालिक। लगाओ। पहिले लगा रखने रहो। अली औठा लगा। रे मगर हम बूढ़ सूढ़ छी, औठा दे देना, हमर पाय बुढ़ जात ओना में। अहाँ कते पैसा देलियै अम्मी? तू कते रुपया देलियै? हम 500 लेलियनि बेटा। यहाँ लगाओ तऽ ना। 5000 लिखल। हाँ। लगाओ ना उठा। है, रुकू। 3 गो जीरो है। माय गे, आइया अहाँ बूढ़ भऽ गेलहुँ हन रे आ बौ- तनको नहि अहाँके अपना अथी यऽ, शरम होइए? आँय? रे हमरा समय बौआ, गरीब आदमी के नोच नोच के खाइ छी से। छलियै लिखे के 500 लिखा गेलै 5000, बुझलहिन? माय गे माय, ई तऽ एनाही के हमरा चूसै छलै ओहि दिनसँ। जन आइ नहि पढ़ल लिखल रहियै हम, तें ने ई हमरा एना केलकै। देख लियौ अहूँ सब। हमरा आइ हम नहि रहियै पढ़ल लिखल तऽ देखियौ, 500 के 5000 बना देलकै। आ हमरा तऽ नहि बुझऽ अयलै, हम तऽ 5000 की हमरासँ सुधि लितै रहए। आँय, आ हमरा जे कहिते रहै से तऽ लास्टमे दियैए पड़िते रहए। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, आइ हम दुःख सुख काटि कऽ अपना बेटाके पढ़ेलियै तब ने हमर बेटा जरे अयलै तऽ ओहि चीजके देखलकै तऽ आइ हम बचि गेलियै, नहि तऽ आइ 500के बदला हमरा 5000 भरऽ पड़ितै रहए। ताहि दुआरे सबसँ निवेदन करै छी अहाँ सबसँ जे अपना अपना बाल बच्चाके दुःख सुख काटि कऽ जेना हुए एक अक्षर जरूर पढ़ायल करू। अगर नहि पढ़ेबै तऽ हमरे नहि जिन्दगी भरि ठकाइत रहबै अहूँ सब।